हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला आओर जे हमरासँ छोट छी तिनका स्नेह एक पथिया। तऽ सब गोटाके एहि वीडियोमे स्वागत अछि, अभिनंदन अछि। ई वीडियो जे हम बनाबऽ जा रहल छी से मधुश्रावणीसँ जुड़ल जतेक अहाँ सब कमेंट केने छी तकर हम जवाब देब। वीडियो कनि लॉन्ग भऽ जायत, लेकिन अहाँ सब बनल रहू। हर एक कमेंटके हम ई वीडियोमे जवाब दै छी। हमर ई रहैए जे हर एक व्यक्तिके जे प्रश्न छनि ओकर उत्तर हमरा लग जे छै, हमरा जे अनुभव अइ, जे हम देखैत एलियैए, जे हम सुनैत एलियैए, से अहाँ सबके हम बतबै छी। आओर हम सब वीडियोमे कहि दै छी जे कनि कनिके विधि विधान नैहर सासुर अहूँ सब बुझि लेबै, किएकि कनि कनि जगह परमे अन्तर भऽ जाइ छै। तऽ से हमरा लग जे अछि जानकारी से हम अहाँ सबके दै छी। तऽ बनल रहू वीडियोमे। तऽ सबसँ बेसी कमेंट छलै हँ जे मधुश्रावणीके विधि विधान परमे अहाँ वीडियो बना दियौ। तऽ अपना सबके मधुश्रावणी बहुत भारी पाबनि, आओर जतेक नवविवाहिता रहै छथि हुनकर सालके मे जे पहिल बेर पड़ै छनि तऽ ओ पूजै छथि। ई 13 दिन तक पूजल जाइए, लगभग 15 दिनके ई पाबनि अपना सबके होइए। सबसँ लम्बा समय तक चलैवला मधुश्रावणी पाबनि होइए। तऽ ई पाबनिके विधि विधान एना होइ छै जे अहाँके जे सावन महिनामे पञ्चमी तिथिसँ शुरू होइए आओर तृतीयाके टेमी पड़ैए, आओर ओकर 2 दिन बाद एकटा मैना पञ्चमी सेहो बहुत गोटेके होइ छनि। ओहिके पाछाँ खिस्सा छै जे किया होइ छै, ओ सब नहि केलखिन ओहि दिन, ताहि दुआरे ओ होइ छै। तऽ ई नाग पञ्चमी दिन शुरुआत होइए। तऽ ओहिसँ एक दिन पहिले जिनकर पहिल पाबनि रहै छनि से नहा सोना कऽ अरबा अरबाइन खाइ छथि, नहाय खाय जकरा अपना सब कहै छियै, आओर फूल लोढ़ि कऽ अनै छथि ओहि दिना, जे अगिला दिनसँ जे पूजा हेतै से। आओर सासुरसँ सभटा भार दौड़ सभकिछु एहिमे सासुरेसँ अबै छै। आब ओतेक हम कतेक विस्तार करब, खाय पीबैके चीजसँ लऽ के अहाँके पाबनिके सभटा विधि विधान। नैहर सासुर दुनू जगह गौरी बनै छै, नैहरोमे आओर सासुरोमे। तऽ बहुत गोटाके इहो रहै छनि प्रश्न जे सासुरेसँ किया अबै छै, एहूके पाछाँ कोनो से की अर्थ छै, एकर की छै। तऽ देखियौ, कोनो भी पाबनि अपना सबके नैहर आओर सासुर दुनू मिलाकऽ होइ छै, जे स्नेह प्रेम आओर समरसता बनल रहै, ओहि दुआरे, आओर कोनो बात नहि होइ छै। मधुश्रावणीमे सबटा सासुरसँ अबै छै कनिआँके, फेर कोजगरामे बरके सबटा सासुरसँ जाइ छै। तऽ दुनू ठामक एगो सम्बन्ध बनल रहै बढ़िआँ, तऽ ताहि दुआरे अबै छै। किएकि ई पाबनि तऽ अपना सबके नैहरेमे होइए मधुश्रावणी पाबनि, तऽ सबटा सासुरसँ अबै छै। अगर सासुरमे केओ पूजथिन तऽ नैहरोसँ फेर गौरी बनाकऽ जिनका जे हेतै भार दौड़ देथिन, किएकि फेर कोजगरोमे ओ देथिन, ताहि दुआरे कमो बेस ओहो देथिन। जतऽ पाबनि हेतै ओतऽसँ अहाँके नैहरमे हेतै तऽ सासुरसँ एतै, सासुरमे हेतै तऽ नैहरसँ एतै। तऽ इएह अपना सबके अबैत रहल हन, एहिके पाछाँ इएह छै आओर नहि कोनो। तऽ हँ, तऽ आब चलू विधि पर चलै छी जे ओहि दिना अहाँके से अरबा अरबाइन खाइ छथिन, भार दौड़ आबि जाइ छै साँझेमे। सबटा अहाँके 5टा नाग नागिन एतौ बनै छै, नैहरोमे सासुरोमे। लाबा नैहरोमे भुजल जेतै, सासुरोके सब भुजाके एतनि। अहाँके गौरी दुनू ठाम बनबे करै छनि। तहन अहाँके मैनाके पात पर विषहारा लिखल ससुरोसँ एतै नैहरोसँ, एगो डाली साजि कऽ ससुरोसँ एतै, ओहो डाली छीटल जेतै। आओर ई जे कनिआँ डाली सजा कऽ अनलखिन सेहो डाली विषहाराके लेल, से ओ डाली छीटल जेतै। गौरी पूजा, विषहारा पूजा, चने पूजा। आओर अपना सबके ई पाबनिमे पंडिताइन से महिले रहै छथिन, मैया काकी जे गाम घरमे रहै छथि ओ कथा कहै छथिन, बिनी कहै छथिन, आओर सब भगवानके से गीत नाद भऽ कऽ पूजा होइए। गौरी विषहारा चने, फेर अहाँके भजन होइए, नचारी होइए। आओर खास कऽ कऽ ई शिव पार्वतीके संतान छथिन विषहारा पाँचो बहिन, आओर हुनके शिव पार्वती समेत सब देवी देवताके पूजा होइए। किएकि पूजा केलाके बाद अपना सब फेर कुल देवी देवताके प्रणाम करै छी, गोर लगै छी, आओर फूल लोढ़िके अपना सबके ग्राम देवता मन्दिरसँ अनै छी, आओर दूर दूर तक अपना सब जाइ छी, हर एक मन्दिर पर से फूल लोढ़िके अनै छी। तऽ मतलब सब देवी देवताके अपना सब आराधना करै छी जे हमर भाग्य सौभाग्य बनल रहए। आओर नाग देवताके पूजल जाइ छनि जे हमरा परिवार पर अहाँ कृपा बनेने रहू, किएकि सावन भादवमे हुनकर प्रकोप कनि बढ़ि जाइ छै, ताहि दुआरे हुनकर शान्तिके लेल अहाँ घरोमे रहब तऽ अहाँ हमर एकटा से अपन बनिके रहब, हमरा सबके कोनो क्षति नहि पहुँचायब, इएह अहाँके से। ताहि दुआरे अखण्ड सौभाग्यके कामनासँ हर एक सोहागिन अपन पतिके आयुके लेल पूजै छथि, आओर सबके नीक लेल पूजै छथि। हँ, सबके जहन कोनो भी पूजा पाठ अपना सब करै छी तऽ परिवारके कल्याण लेल करै छी। तऽ इएह अहाँके से 13 दिन तक चलै छै पूजा। ओहि दिना अहाँके खीर घौजर अपना सबके खायल जाइए, नीम नेबो सेहो खायल जाइए, थुमहा बनैए अहाँके आङ्गनमे, ओहिमे दूध गाड़ल जाइए, थुमहामे सिन्दूर पिठार लगायल जाइए, बहुत रास विध होइए। फेर अहाँके से मूसक माटि पढ़ा कऽ अपना सबके अबैए, ओहि दिना घरे घरे छीटल जाइए, मतलब विषहारासँ रक्षाके लेल जे अहाँके बहुत रास अपना सबके विधि विधान छै। आओर जे नवविवाहित छथि ओ पाबनि अगिला दिन ओ जे कथा कहै छथिन हुनका जेना जते ठमा रहै छनि ओहि हिसाबसँ बेरा बेरी से सबके ओ पाबनि पुजबै छथिन। आ पाबनि पूजलाके पाबनि पूजैसँ पहिले जे पबनैतिन छथिन तऽ एकदम ओ निर्जल रहै छथिन, जलो तक नहि पीथिन। पाबनि पूजलाके बाद से अनोना खेथिन, खीर खेथिन। आओर एहिमे महिले सबके खुआएल जाइ छै, परसल जाइ छै। हकार तिहार मेन एहिमे औंकरी पंचमीमे आओर मधुश्रावणीमे दुनू चीजमे ई परसल जाइए। औंकरी एहि दुआरे जे अंकुरित अनाज बँटलासँ एहिना परिवार फलैत रहऽ फूलैत रहऽ। अपना सबके बाँसके, पुरनी पत्ताके, औंकरीके, एहि सबके विधान से आबि रहल अछि। एक जे एहि सब दुआरे ई सब कयल जाइ छै जे बर कनिआँके से दुनू परिवारके कल्याण होइ, नीक होइ। तऽ खेरहीके सेहो देखै छी, ओहो अँकुराइए, तऽ दालिओ ओहि दुआरे खेरहिएके खायल जाइ छै, ओकरा शुद्ध मानल जाइ छै, अंकुरित अनाज भेलै। ताहि दुआरे हमरा जे जानकारी अछि, हमरा जे अनुभव अछि, से अहाँ सबके बता रहल छी। आओर 13 दिन से ई पाबनि चलैए। आओर फेर जहन मधुश्रावणी आबि जाइए, अहिना रेगुलर सब दिन अपन जखन समयसँ अपन पूजा अपना इच्छा अनुसारे जे जे कथा वाली छथिन से जखन पूजेथिन तखन पाबनि पूज लेथिन, एकर कोनो नहि छै। बाहरमे तऽ आइ काल्हि लोक किताबो लऽ कऽ अपन कथा कहि दै छथिन। तऽ अहाँ ओ पाबनि पूजि लिअ आ ओकर बाद अहाँके फेर मधुश्रावणी दिन फेर ओ सभटा साफ सुथरा भऽ जाइ छै। कोबर सभटा जतेक फूल छिटल सब रहै छै सभटा भसा कऽ अहाँके नीप पोति कऽ फेर कोबर मारब। एहि बाद फेर अहाँके एहि बात जड़ैत रहै छै सब दिन सबकिछु। आओर सबटा खाय पीबैके सामग्री सबटा सासुरसँ कनिआँके अबै छै, जे कि जे नैहरमे रहै छथिन तऽ सासुरके चीज सब ओ खा पी कऽ पूजथिन, जे दुनू परिवार फलैत फूलैत रहत। फेर मधुश्रावणी दिन फेर नैहरोमे गौरी बनतै, सासुरोमे गौरी बनतै। भाड़ दौड़ मतलब घर घर अनलक, कपड़ा लत्ता जतेक जिनका होइ छनि से अहाँके अबै छै पूरा परिवारके लेल, जतेक परिवारके जतेक दूर तक दऽ सकी। एकर दैके तऽ आइ काल्हि कोनो अन्त नहि छै। फेर अहिना गौरीके नवेद अहाँके मिठाइ फल फूल, फेर वएह अँकुरी फुला कऽ फेर हकार तिहार, फेर ओहि दिन फेर अहिना सबटा पूजा हेतै, फेर सिन्दूरदान हेतै, फेर अहाँके से टेमी दागल जाइ छै। तऽ इएह सब अहाँके होइ छै। टेमी परमे सेहो बहुत कमेंट आयल छलए जे अहाँके टेमी किया दागल जाइ छै, जाहिपर एकटा वीडियो हम अपलोड कऽ देने छी, से जाकऽ अहाँ सब देख सकै छी। तैयो हम ओहोमे किछु संक्षेपमे बता दै छी। तऽ इएह सब अहाँके विधि विधान होइ छै। कते ठाम सुनै छियै जे ओ 13 दिन अनूना सेहो खाइ छथिन, लेकिन हमरा सबके सासुर नैहर नहि होइए। अहाँ सब पता कऽ ली जे अहाँ सबके किएक हमरा हम सुनलियै यऽ कते जगह कते गोटा मुँहे जे अनूना करै छथिन। तऽ ई अपन अपन कहलहुँ ने जे अपन अपन क्षेत्रके हिसाबसँ कनि कनि अन्तर भऽ जाइ छै, लेकिन हमरा तरफ ई अनूना नहि होइए। अरबा अरबाइन खा कऽ ई पाबनि से पूजल जाइए। फेर आओर 13 दिन जे पबनैतिन फूल लोढ़ि कऽ अबै छथिन, ओकर बाद से खा लेथिन दिन अछैते। आ खेनाइमे अहाँके भात दालि तरकारी तीमन जते जे होइ छै से खाइ छथिन, आओर सोहारी नहि खायल जाइ छै एहिमे। आओर चूड़ा दही दूध चूड़ा खाउ, आ दिन अछैते जहन फूल लोढ़ि कऽ एथिन तऽ खा लेथिन। तऽ फेर रातिमे फल फूल दूध अहाँ लऽ सकै छी, लेकिन अन्न नहि खायल जाइ छै। इएह चलैत रहै छै 13 दिन। आओर जे दिन मधुश्रावणी होइ छै तऽ ओहि दिन पूजलाके बाद फेर दिन अछैते अनूने, ओहि दिन तऽ सब सोहागिन अनूना करै छै, चाहे विवाहके कतबो साल किया नहि भऽ गेल। हमरा सबके अहिना अखण्ड सौभाग्य बनल रहए, सब अनूना करै छी। तऽ अपना सब जे करै छी बहुत दिन भऽ गेलै तऽ भातो भुजिया बना कऽ खा लै छी, लेकिन नहि, जिनकर पहिल पाबनि छै बस ओ अनूना खीर आ मिठाइ दूध फल फूल खेथिन। आओर 5टा अहिबके खीर देल जाइ छै, अहिबेके महिलेके एहिमे खुआएल जाइ छै। बुझियौ ने जे एहिमे पुरुषके खुआ दियौन, लेकिन ई कोनो से ई जरूरी नहि छै। ई नहि छै जे पुरुषके एहिमे खुएनाइ जरूरी छै, महिलाके खुएनाइ जरूरी छै। जेना कोनो अपना सबके ब्राह्मण भोजन किछु होइत होइ छै ने, मस्ट छै, पहिले ब्राह्मण खाइ छथिन तखन अहाँके से ब्राह्मणीके बादमे देल जाइ छै। तऽ तहिना एहिमे ब्राह्मणीके नोत पड़ै छनि आ ब्राह्मणके अहाँ खुआ सकै छी। खुएलासँ तऽ नहि कोनो बढ़िएँ बात छै, लेकिन कोनो एहन विधि विधान नहि छै ब्राह्मण खुआबैके, ब्राह्मणी खुआएल जाइ छै। आओर अहाँके से इएह विधि विधान भेल पाबनिके। तकर बाद तऽ कमेंट छलनि जे हँ टेमी किया पड़ै छै, एहिपर अहाँ दीदी अपन किछु राय दियौ। तऽ देखियौ बहुत रास अपना सबके से प्रथा आओर कुप्रथा आबि रहल छै, तऽ एकर हम एगो अलगसँ वीडियो बनायब। जे बहुत गोटेके अपन अपन तर्क छनि, जते गोटाके पुछियौ सब अपन अपन तर्क दै छथिन जे किया टेमी दागल जेतै। ठीके ई तऽ बहुत बड़का एकटा छै जे आखिर कहल जाइ छै कि जे टेमी जे छथिन से विषहाराके रूप छथिन, ओ जे दागल जे चिन्ह होइ छै ने तऽ ओहिसँ बरके से आयुमे वृद्धि होइ छै। लेकिन नहि, हम एहि चीजके नहि मानै छियै जे अगर कनिआँके दागलासँ बरके आयु बढ़तनि, ई कतहुसँ नहि भऽ सकै छै। किएकि शास्त्र पुराण सभटा कहैए जे जाहि घरक नारीके कष्ट होइ छनि, दुखी रहै छै, तऽ ओहि घरमे फल से नहि फलै फूलै छै, नीक बात नहि भेलै। नारीके पूजल जे देवी देवता मानल गेलै अपना सबके, ताहि दुआरे ई तऽ कतहुसँ सत्य नहि छै जे हुनका दागल जेतै। हँ, लेकिन बहुत रास अपना सबके एहन परम्परा आबि रहल अछि जे हास्य परिहासमे होइत अछि। जेना चतुर्थीमे देखैत हेबै पुलिसे दरोगा बनै छथिन, चपले जूताके अपना सब पूजा करबा दै छी बरसँ धोखामे। तऽ तहिना अपन किछु आओर एकटा जेना हम ओहि वीडियोमे कहने छी, अहाँ सब जाकऽ सुनबै। हमरा भऽ सकैए जे जेना बरके अपना सब परीक्षण करै छियनि जे हिनकर केहन बुद्धि छनि, केहन ज्ञान छनि, स्वस्थ छथि कि नहि, तहिना महिलो जहन बेटी सब बहु बनै छै तऽ बहुत तरहके अग्नि परीक्षा देबऽ पड़ै छै हमरा अहाँके, किएक तऽ बहुके जिम्मेदारी तऽ बहुत पैघ होइ छै। तऽ भऽ सकैए जे हँ एते तऽ अहाँ कखनो पाकि जायब, ई साहस अहाँके अन्दर हेबाक चाही। आओर ओना पाकि जाइ छी से अलग बात होइ छै, लेकिन जानिके जे दागल जाइ छै तऽ ओकर एगो अलग आतङ्क रहै छै। तऽ हमरा इएह लगैए जे हँ ई साहसके प्रतीक भेलै एकटा, जे हँ एकटा से अपना सबके साहसवान बनायल जाइए जे हँ अहाँके हर एक गतिविधिसँ गुजरऽ पड़त आओर वर कनिआँ दुनू मिलकऽ दुःख आओर सुख काटत। आओर इहो हम कहने छी जे कनिआँ माँके देखैके इहो भेटतनि जे हमर बेटी जहन कष्टमे रहै छथि, हमर जमायके एक्सप्रेशन केहन रहै छनि, बेटीके दुःख पर ओ कते दुखी होइ छथि। तऽ एहि सब तरहक हम अपन तर्क रखने छी, तऽ अहाँ सब जाकऽ सुनबै। तऽ इएह बात छै जे आओर नहि कोनो बात छै। आओर हँ, आओर एगोटा कमेंट केने छथि जे हँ दीदी फेर गर्भवतीके टेमी नहि देल जाइ छै। हँ, सही बात छै, जे गर्भवती रहै छथि पबनैतिन हुनका टेमी नहि पड़ै छै। आब एतऽ ई सवाल उठै छै जे हुनका किया नहि पड़ै छै। तऽ देखियौ, हम कहलहुँ ने जे हुनका किया नहि पड़ै छै, एहि दुआरे नहि पड़ै छै जे देखियौ, तैँ हमरा लगैए जे एहन कोनो जरूरी नहि छै। अगर से जरूरी रहितै तखन सब परमे कहुना ने कहुना लागू हेबे करितै, लेकिन एहि दुआरे हुनका गर्भवतीके नहि पड़ै छै जे जखन अपना सब केओ महिला गर्भवती होइ छथि हुनका बहुत देख रेख, बहुत हुनका से सुविधाजनक स्थितिसँ राखल जाइ छै कि हुनका कोनो तरहक कष्ट नहि हो। अहाँ नीक बात सुनू, नीक चीज खाउ, नीक चीज देखू, डर आतङ्क अहाँके अन्दर नहि हेबाक चाही। जेना हम कहलहुँ हँ ने जे हँ टेमी जहन अहाँके पता रहत कि हमरा दागल जायत तऽ ओकर एगो बहुत बड़का आतङ्क होइ छै अन्दर। तऽ ई बच्चाके सेहतके लेल बढ़िआँ बात नहि भेलै। ओ जे बुझथिन जे हमरा दागल जायत तऽ ओ डरा तऽ अचानक भले ही ओ कष्ट ओते नहि होइ छै जतेक डर पहिले भऽ जाइ छै, तऽ ओ चीज बच्चाके लेल खतरनाक भऽ सकै छै। ताहि दुआरे हुनका नहि दागल जाइ छै जे नहि हुनकर बच्चा पेटमे जे पलै छै तऽ मायेके खून पर पलै छै, आओर जे तरहके मायके एक्टिविटी हेतै ओकर बहुत मतलब पूरा के पूरा कहियौ ने प्रभाव बच्चा पर पड़तै। तऽ ताहि दुआरे से ई एकटा बुझियौ कि जे हँ अपना सबके प्रथा आबि रहल छै तऽ अपन हमसब कनि ओहिमे सहूलियत दैत ई नहि छै जे आब पहिले तऽ देखै छियै लोक धधरे एना कऽ दऽ दै छलखिन, हमसब ओना नहि करै छियै, झूठ फूस नहि कहब, कनि ओहिमे अपन हँ पाबनि छै तिहार छै हँसी खुशी तऽ विध कऽ देलहुँ जे हँ कोनाके विध भऽ जाय, किएकि एहिसँ कोनो एहन नहि छै जे अगर दागल जेतै फौका हेतै तऽ बरके आयु बढ़तै। हम एहि चीजके नहि मानै छी, जे मानैत हेथिन तऽ मानैत हेथिन, हमरा क्षमा करब, लेकिन नहि हम एहि चीजके नहि मानै छियै। नहि हम इएह मानै छियै जे कनिआँ जतेक खुशी रहथिन बरके आयु ओते बढ़तै। आओर पूजा अर्चना, हँ ई पूजा अर्चना केलासँ जरूर आयु बढ़तै। अपना सब व्रत करै छी आओर से अखण्ड सौभाग्यके कामना करै छी तऽ ओहिसँ आयु बढ़तनि। ओतेक 13 दिन पूजा करै छी तऽ ओहिसँ किया नहि बढ़तनि, जे हमरा दागि देत ओहिसँ आयु बढ़तनि। लेकिन नहि हम विरोध नहि करी, ई एकटा अपना सबके जे अबैत एलैए होइत एलै ओकरा विरोधो नहि करी आओर ओकरा बहुत बेसी बढ़ाबो नहि दियै कि जे हँ एकदम अपन अहाँके एकटा ओकर लऽ कऽ चली। तऽ इएह अहाँके भऽ गेल जे टेमी देल जाइ छै आओर किया नहि देल जाइ छै। आओर एकटा कमेंट अछि जे डाली जे अपना सब सजबै छी से ओहिमे बिछलोहो फूलसँ सजायल जाइए से किया? हँ तऽ देखियौ, डाली जे अपना सब सजबै छी जे नवविवाहित पहिल बेर मधुश्रावणी रहैए तऽ ओ डालीके फूल विषहाराके ओछानि बिछानि कहि सकै छी, हुनका रहैके लेल आश्रय दै छियनि जे हम अहाँके आगमन अहाँके अपना घरमे करै छी, अहाँ आउ हमरा घरमे रहू आओर हमर परिवारके मेम्बर जकाँ रहू, हमरा कोनो क्षति अहाँ नहि पहुँचायब, हमरा घरमे अहाँ रहू, अहाँके हम दूध लाबा खाय लए देब, अहाँके हम रहै लेल जङ्गल झाड़मे ओ रहै छथिन तऽ हुनका लेल जङ्गल झाड़ लगायल जाइ छै। देखियौ जाही जूही जतेक आरिम दारिम लताम जतेक अपना सबके फूल पत्ती होइए सबटा तोड़िके तरमे दै छियै, आकके पात ऊपरसँ से अहाँके दै छियै जे ओ अहाँके विषहारा ओहिमे रहै छथिन, सबटा ओहि परमे डाली सैंत कऽ ऊपरसँ आकके पात सजा कऽ तखन अपना सब फूल, ताहि दुआरे बिछलोहो फूल डालीमे। फेर अगर विषहाराके पूजा करै छी तऽ ओहिमे फेर तोड़लाहा फूल चढ़बै छी, तऽ ताहि दुआरे बिछलोहो फूल अहाँके नीक जगहमे खसल छै तऽ ओ अपना सब लोढ़ि कऽ बीछ कऽ लोढ़ि कऽ डाली सजबै छी। तऽ अहाँके इएह बात भेलै। आओर शिव पार्वतीके आओर पाँचो बहिन विषहाराके पूजा छनि, किएकि गौरीके संतान छथिन, शिव पार्वतीके संतान छथिन पाँचो बहिन विषहारा। तऽ अगर हिनकर कृपा बनि गेल सब गोटाके तऽ अपना सबके आनन्दे आनन्द छै। ताहि दुआरे सब देवी देवताके पूजा होइए, कहबे केलहुँ हन। जे अपना सब कोनो भी पूजा अर्चनामे सब देवी देवताके पूजा करै छी। चलू आब आगू बढ़ै छी। हँ, आओर एकटा कमेंट आयल छै, मधुश्रावणीमे अगर वर नहि एथिन तऽ ई भऽ सकैए, अगर नहि एथिन तऽ तखन जे टेमी दागल जाइ छै तऽ आँखिके मुनथिन? इहो बहुत नीक सवाल केलहुँ हन। सही बात छै जे हँ, एहिमे तऽ वर अबिते छथिन, अक्सर अबै छथिन। एहने जे वरके संग कोनो मजबूरी भऽ जाइ छनि, किनको नया जॉब रहै छनि, किनको अगर ट्रांसफर भऽ जाइ छनि, छुट्टी नहि भेटै छनि, तऽ हमरा हिसाबसँ कर्म सेहो पूजा छियै। आओर बहुतके इहो मजबूरी रहै छनि जे अखनो छुट्टी लिअ, फेर 2 महीना बाद कोजागरा छै, ओहूमे तऽ अबैए पड़त। तऽ अहाँके अगर हुनका नहि मुमकिन छनि, नहि होइ छै, तऽ एहन स्थितिमे नहि आबै छथिन, बहुत कमे वर नहि अबै छथिन। तऽ तहन एहि स्थितिमे की कयल जाइ छै? तऽ एहिमे अहाँके से विधकरी तऽ टेमी दगथिन, आओर भाभी या चाची केओ रहै छथिन तऽ ओ आँखि मुनि दै छथिन, आओर सिन्दूरदान जे वर करै छथिन तऽ ओ सिन्दूरदाने महिले सब अपन कऽ दै छथिन, विधकरी कऽ देथिन। आओर आब तऽ देखै छियै 5टा महिला सेहो सिन्दूरदान कऽ दै छै, तऽ 5 गो सोहागिन मिल कऽ सिन्दूर लगा दियौ। लेकिन ई पहिलेसँ नहि अबैत आयल हन हमसब, लेकिन आब तऽ चलू नहि कोनो बात छै। जेना 5 गोटा आब चुमा दै छियै, पहिले होइ छलै जे चुमान केलथि से चुमेलथि आओर 5 गो पंडित दुर्गा छथि देलथि, तऽ अहाँके से अहाँके होइ छै। तऽ अहाँके इएह सब अहाँके जे अपन विधकरी सब मिलकऽ, सब महिला मिलकऽ, किएकि एहिमे तऽ कहबे केलहुँ हँ जे कोनो अपना सबके विवाहके बाद से पंडीजीके विवाह है चतुर्थी तक रहै छै, ओकर बाद सबटा महिले पंडिताइन रहै छै सब पाबनि तिहारमे। तऽ हमही सब महिला मिलकऽ, हम सब गोटा मिलकऽ जते रहै छथिन से पाबनि करा दै छथिन। तऽ इएह सब अहाँके सबके ई प्रश्न छलऽ हन जे केना होइ छै। हमरा लगैए अहाँ सबके हरेक डाउट क्लियर भऽ गेल हैत। आओर अगर कोनो अहाँ सबके प्रश्न अछि तऽ अहाँ सब पूछब, ओकर वीडियो बना देब, नहि तऽ ओकर हम कमेंटमे सेहो जवाब दऽ देब। हँ, आओर एक गोटा कमेंट केने छलथि हन जे सासुरेसँ किया भार अबै छै एहिमे कनिया, जे सबटा जेना कहलहुँ ने जे हर चीज ससुरेसँ, तऽ वएह खातिर। तऽ देखियौ, अहूके पाछाँ इएह बात छै जे ई पाबनि नैहरमे होइ छै आओर सासुरसँ सब किछु अबै छै, आओर जे भी केओ सासुरमे रहै छथि हुनका नैहरसँ जाइ छै। मधुश्रावणीमे सबटा सासुरसँ अबै छै, तऽ कोजागरामे फेर बरके सासुरसँ जाइ छै। मतलब भार दर अबैके पाछाँ छै दुनू परिवारमे प्रेम बनल रहै, अटूट स्नेह एहिना बनल रहै, ओतऽसँ भार अबै ओतऽसँ अबै, कहियो दूरी नहि होइ। तऽ ताहि दुआरे ई प्रथा अपना सबके आबि रहल अछि कोनो भी पाबनि त्योहारमे। किया देखियौ, मूड़न उपनयन, चलू आब कनि लम्बा भए जायत, एहिपर हम कनि विस्तार कइए दै छी। मूड़न उपनयन सबटामे लागल अछि ने जे नैहरे सब छै, किया? तऽ सम्बन्धमे कखनो दूरी नहि होइ। एतेक तक जे अगर बूढ़मे लोक एकादशी यज्ञ करै छथि तऽ ओहिमे अहाँके भाइएसँ आबिकऽ से चौरा भसबै छथिन बहिनके। किया? तऽ बूढ़ो भेलाके बाद भाय बहिनके सम्बन्धमे दूरी नहि होइ। आइ उपनयनमे, भागिनके उपनयनमे मामा ओ झोरा टङ्गै छथिन। किया? अगर दूरो मामा छथिन तऽ मामाके आबऽ पड़तनि कि जे सम्बन्ध बनल रहै। बस इएह छै, आओर कोनो नहि छै कि सभगोटा इकट्ठा किया कहै छै जे एहिमे आबैए पड़त, सभगोटा मिलकऽ आशीर्वाद दियौ बच्चाके आओर सब इकट्ठा हो। आब ने एखन फोन आबि गेल हँ अहाँके, ई सोशल मीडिया दुनिआ आबि गेल तऽ एक दोसरके देख लै छी। पहिले इएह छलै जे ओहिमे काजे तिहारमे एक दोसरसँ लोक मिलै छलखिन, जुलै छलखिन, एक दोसरके से आशीर्वाद दै छलखिन। तऽ इएह नैहर सासुरके अबैके आओर कोनो बात एहिमे नहि छै जे नैहरके नहि किछु। किया? फेर पानि तऽ नैहरेके पीबै छथिन। एहन नहि छै जे नैहरक किछु आ फले फूले पापे अनलखिन नहि खेथिन, एहन कोनो बात बाध्य नहि छै जे नैहरके नहि। हँ, एकदम खेथिन, लेकिन सासुरसँ सब किछु अबै छै कि जे हँ, ओहि घरक आब ई हीन भेलखिन, ओहि दुनू घरके से कल्याण हो, ओहि घरक चीज लऽ कऽ पूजल जेतै। होइ छै ने कोनो पूजा अनुष्ठानमे लगा दियौ, ओहिसँ हमरो कल्याण हैत, तऽ ओहि घरक से पूजल जेतै तऽ ओहियो घरके कल्याण हेतै। एतऽ तऽ पूजले जाइ छै, एतुका देवी देवता तऽ पूजले जाइ छथिन। एहन कोनो बात नहि छै जे अहाँके घरमे आओर फल फूल अबैया या दूध अबैया तऽ अहाँ नहि खा सकै छी, एकदम खा सकै छी। बस एहिमे सोहारी नहि खायल जाइ छै। तऽ सोहारी किया नहि खायल जाइ छै, इहो से बहुत गोटा हमरा एना पूछने छलथि हन जे किया नहि एकर अहाँ बतबियौ, किया नहि खायल। देखियौ, तऽ अपना सबके कोनो पाबनि तिहार शुभ शुभ होइए, नीक चीज होइए, गीतनाद होइए, हमरा जे लगैए सोहारी नहि खायके पाछाँ दूटा रीजन छै। एकटा रीजन ई छै जे सूखा रूखा नहि खायब। पाबनि तिहार छी तऽ अपना सब छानल बघरल तीमन तरुआ तरकारी खाइ छी, तऽ ताहि दुआरे सूखा रूखा ओ सेकल सोहारी नहि खायल जाइ छै, नहि खायब। दोसर बात ई छै जे गहूँम जाहि समयमे होइ छै, ओहिमे मड़ुआ होइ छै, मसुरी होइ छै, ओतेक लोक एक एक बिछल नहि रहै छै। भऽ सकैए अगर एको आधटा ओहि आटामे मिल गेल होइ, लोक पिसबै छलखिन, तऽ हमरा जे लगैए अनुमान तऽ ओ अरबा अरबाइनमे कतहु ने कतहु कनि ओ कनि मोन लोकके मोन भटकऽ लगै छै। तऽ ओहि दुआरे या तऽ पूरियो छानिके नहि लोक खाइ छथिन। जेना अगर अहाँके हमरा हिसाबसँ अगर अहाँके गहूँम एक एकके बिछल अछि, सुन्दरसँ धोअल अछि, एक एकके बिछल अछि, पूरा अरबा अरबाइन अछि, तऽ हमरा हिसाबसँ जे अहाँ पूरी पराठा खाइयो सकै छी। नहि पराठा तऽ पूरी छानि कऽ रूखा सूखा नहि खाउ, खा सकै छी। ओना चलू 13 दिनके पाबनि छै, नहियो खेबै तऽ कोनो एहन छै जे बीते जाइ छै, किएकि खाइके समय कखन बचै छै। पाबनि पूजैत पूजैत दुपहर भइए जाइ छै, तऽ एक बेर खाना खाउ, फेर ओतऽसँ जाउ तऽ लोक चूड़े दही खा लेलक या भाते सब्जी खा लेलक, फेर दूध पी लिअ, फल फूल खा लिअ। तऽ लोक सोचै छथिन जे नहि जे खाइत एलखिन तऽ नहिए खायब, लेकिन अपन अनुभव हम अहाँ सब लग रखलहुँ जे सोहारी ताहि दुआरे नहि खायल जाइ छै। तऽ देखियौ हमरा ई लागैए कि जे हँ जे अंधविश्वास छै तऽ ओहिसँ कनि दूरियो बनायल जाय, जे जाहिसँ कोनो एहन नहि छै, आओर जे चीज होइत एलैए ओकरा छोड़बाक नहि छै। आओर हर एक बातके पाछाँ बहुत अर्थ छै, अगर कहऽ लागब तऽ बहुत घंटोके वीडियो भऽ जेतै। तऽ ताहि दुआरे हम एना कऽ बनेलहुँ जे कनि लम्बा तऽ भऽ गेल, लेकिन अहाँ सबके हर एक डाउट क्लियर भऽ गेल। तऽ इएह सब होइ छै पाबनि तिहार, अहाँके 15 दिनक पाबनि भऽ जाइ छै। फेर अगला दिन, हँ अगला दिन कोनो प्रावधान नहि छै। हँ इहो एगो कमेंट छलए जे मधुश्रावणीके अगला दिन सेहो अरबा अरबाइन चीजके एहन छै कि नहि, एहन कोनो प्रावधान नहि छै, लेकिन अहाँ करै छी तऽ बढ़िआँ बात छै, नहि छै, लेकिन एहन कोनो प्रावधान नहि छै। ओहि दिन पाबनि भऽ गेल, अगला दिन अहाँ सब किछु खा पी सकै छी। तऽ इएह सब छलए हम विधि विधान, इएह सब छलए अहाँ सबके कमेंट, तऽ सोचलहुँ अहाँ सबके जवाब दऽ दै छी। अहिना अहाँ सब हर एक पाबनि त्योहारसँ जुड़ल कमेंट करैत रहब, आ हमरा लग जे अनुभव रहतै से अहाँ सब लग हम से अपन शेयर करैत रहब, दैत रहब। तऽ चलू हम सब गोटाके मधुश्रावणी पाबनिके बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई। नव विवाहिता सहित समस्त सोहागिनके हम से दिलसँ शुभकामना दै छी जे अहिना अपना सब जे भाग्य सौभाग्य भरल पुरल हर एक साल पाबनि पूजैत रही, सबके सकल मनोरथ पूर्ण हुए, एहि कामनाके संग पुनः एक बेर सब गोटाके बहुत बहुत दिलसँ शुभकामना दै छी। तऽ चलू हम मिलै छी जल्दिए दोसर वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला।